स्वर्ग आ नर्क दुनू एही छै। ई एहि धरतीपर छै स्वर्ग आ नर्क। जे जेहन कर्म करै छथिन से तेहन होइ छथिन। माय बाप एक ही रहै छै, ओ दू नहि रहै छै। अहूँके जन्म देलथि हँ, हमरो जन्म देलथि हँ, लेकिन हम जेहन करने छी तेहन पायब, अहाँ जेहन केने छी तेहन। कतेकके होइ छनि कि हम एक्के दिनमे बहुत धनिक भऽ जायब। ई नहि छै कि हम एक्के दिनमे बहुत धनिक भऽ जायब। जीबऽके तरीका अलग अलग छै। अगर हम आज 5 रुपैआ कमेलहुँ हँ तऽ कतेक चाहै छथिन जे हम 10 रुपैआ खर्चा कऽ लेब। अरे भैया, 5 रुपैआ कमेलहुँ तऽ 5 रुपैआ ने खर्चा करब। 10 रुपैआ खर्चा करब तऽ 5 रुपैआ तऽ कर्जे भऽ जायत। तऽ 5 रुपैआ डेली कर्जा भेलै तऽ बहुत भेलै। आ केओ चाहै छथिन जे हम 5 रुपैआ कमेलहुँ हँ तऽ ओहिमे 2.5 रुपैआ खर्चा करब, 2.5 रुपैआ हम जमा करब। 2.5 रुपैआ करै छथिन तऽ डेली अगर 2.5 रुपैआ हम जमा केलहुँ तऽ एक दिन तऽ हमरा बहुत भऽ गेल, हमरा ककरो आगू हाथ नहि ओरऽ पड़त। एहिमे तऽ माय बापके कोइ दिक्कत नहि छै। अहाँ अपना हिसाबसँ अपन जिन्दगी जीबू, दोसरके बहकावामे, दोसरके देखावा देखाउसमे, दोसरके ई चीज करब ओ चीज करबमे फायदा तऽ नहि छै। हमरा जाहिसँ सबसँ जरूरी सबसँ अच्छा हैत से काम करब। कतेक ई नहि बुझै छथिन, बुझै छथिन नहि हम एक्के दिनमे धनिक बनि जायब। अरे एहन नहि होइ छै, एक दिनमे धनिक लोक नहि बनै छै, ओहिमे बहुत दिन लागि जाइ छै। हँ, अहाँ अच्छा घरसँ छी, माय बापके बहुत सम्पत्ति हइ, दादा बाबावला, तब तो कमाउ आ खाउ, ओतेक टेंशन नहि रहै छै। जकरा पास पूर्वजके धन नहि छै, कुछ भी नहि छै, एक घर भी नहि छै, ओकरा बहुत संघर्ष करऽ पड़ै छै। आ बहुत संघर्ष केलाके बाद बहुत ऊपर उठै छै। आओर आइ काल्हि हम देखलियै कि ओहने आदमी बहुत आसमान छू लै छै। ओकरा ई रहै छै मानसिकता कि हमरा पास कुछ भी नहि हइ, सब हम अपना देहपर करब, अपना कमाइसँ करब, अपना मेहनतसँ करब। आ ओहे आदमी बहुत ऊपर उठै छथिन। जे देखावामे रहै छथिन, नहि भाइ हम मेहनत नहि करब, हम संघर्ष नहि करब, हम खाली दोसरके धन लेब आ खायब, एहन नहि होइ छै। मेहनत करऽ पड़ै छै आ मेहनत कऽ कऽ आगे बढ़ू, तबे अहाँके नाम प्रतिष्ठा सब चीज बनै छै। आ आइ काल्हि जमानामे तऽ प्रतिष्ठा कखन ककरा के धो दै छथिन से तऽ केओ नहि जानै छै। एक रत्तीमे हुनकर मानसिकता अगर छनि कि नहि आइ एकरा प्रतिष्ठा हमरा पूराके पूरा धो देबऽके हइ, तऽ ओ धो दै छथिन। लेकिन एक बात याद रखबै, जकरा भगवान देबयवला ऊपरवला देबयवला छै ने, अहाँके कहलासँ किछु नहि होबऽवला छै, किछु नहि। ओ ऊपर भगिते रहतै, कैला तऽ ओकरा साथ भगवान छै, ऊपरवला छै साथमे। पूरा दुनिया एक दिस भऽ जाउ, लेकिन एक भगवान अहाँके पास है ना ऊपरवला, तऽ अहाँके कोइ किछु नहि बिगाड़त, कोइ किछु नहि बिगाड़ सकै छै। जाहि दिन ओ अगर मुँह मोड़ लेथिन तखन तऽ बहुत प्रलय भऽ जाइ छै। लेकिन जब तक ओ साथ छथिन, अहाँ हिला डोला लियौ, कुछ भी कऽ लियौ, कोइ दिक्कत नहि छै, कोइ दिक्कत नहि, खुशी खुशी आगे बढ़ि।